फ्रेंड्स, अखन पूरा बादल लागि गेल छै, वर्षा होयवला छै और वर्षा होनाइ बहुत जरूरी छै। अगर वर्षा अखन नहि हेतै तऽ फेरो धान सब नहि होतै, कैला लगातार 15 दिन से वर्षा नहि हो रहल है और वही के वजह से धान सब पूरा सूखि रहल है, खेत सब पूरा सूखि गेल है और धान तऽ पानी के बिना हो ही नहि सके, सबके पते होगा। तऽ अखन मौसम पूरा काला काला भऽ गेल छै और बारिश आबही वाला अवस्था में छै और किसान सब बहुत खुशी में छै, किला जब वर्षा होते तो खेत सब पटते और धान सब, धान खेत में पानी हेतै और धान बहुते होते। हमरा सबके जे गाँव के जे पानि है, जाहि पानि से हमरा सबके चौरी पटी छै, खेत पटी छै, ओहो पानि में पानी नहि छै। देखियौ एको रत्ती पानी नहि छै, पूरा पानि सूखि गेल छै और पानी के अभी सख्त जरूरत छै। अगर पानी जे वर्षा नहि हेतै तऽ धान सब नहि होतै, कैलाकि देख रहल छी ने पूरे खेत सब सूखि गेल छै, पूरे खेत सूखि गेलै, कोनो खेत में पानि नहि छै और बिना पानी के तऽ संभवे नहि छै धान होनाइ। अखन मौसम पूरा काला काला भऽ गेल छै, लेकिन वर्षा होइवला अवस्थामे छै। दिन भरि बहुत गर्मी छलै, लेकिन अभी बहुत ठंडा हवा आबि रहल छै। कहुआ शायद वर्षा हो रहल है, जाहिके वजह से अभी हवा बहै छै तऽ ओ हवा ठंडा लगै छै, बहुत ठंडा महसूस हो रहल छै। कुछे देर पहिले बहुत गर्मी छलै, देहसँ पसीना छूटै छलै, लेकिन अभी पूरे काला काला बादल लागि गेलै और हल्का हल्का हवा बहि रहल छै, जाहिके वजह से एकदम ठंडा महसूस भऽ रहल छै। अभी चौरी में न जय तय हरियाली छै, पूरे धान सब हरियर कंचन देख रहल छी न, जेम्हर देखबी तेम्हर पूरा हरियर हरियर छै। एहन हरियाली जगह सब में घूम के बहुत आनंद अखन आबि रहल छै। शहर के बात अलग छै, गाँव के बात अलग छै। कैला गाँव में जब रहै छियै तऽ देखियौ अभी हर जगह हरियाली छै, हर जगह हरियाली छै, लेकिन शहर में ए सी में रहऽ पड़ै छै आ कहुआ अहाँके एहन चीज सब नहि देखऽके मिलै छै, जे ते रोड पिचिंग रहल है न। आ अपना सबके तऽ ई तऽ देखियौ तऽ माटीके रोड छै और हर जगह धान रोपायल छै, हरियाली छै। तऽ गाँवके भी एगो अलग मजा छै, शहरोके एगो अलग मजा है, लेकिन गाँवोके एगो बहुत अलग मजा है रहऽमे। जे चीज गाँवमे छै ओ शहरमे नहि छै, लेकिन जे चीज शहरमे है ओ गाँवमे नहि छै। इएह फर्क छै गाँवमे और शहरमे। अभी चौरीमे आदमी सब भी ज्यादा नहि छै, एगो दूगो कहो कहो मिल रहल छै। कैला आब वर्षा होतै तऽ ओहिके कारण से सब आदमी घरके तरफ जा रहल छै और जब वर्षा होतै अगर घरे नहि पहुँचतै तऽ ओकरा भिजनाइ कोइ नहि रोकि सकैए, सब आदमी भीज जेतै। ओहिके कारण से धीरे धीरे आदमी सब चौरी से गाँवमे जा रहल छै। एकोटा आदमी नजर नहि आबि रहल छै, कहुआ कहुआ एगो दूगो नजर आबि रहल छै, नहि तऽ सब आदमी घरके तरफ चलि गेल छै। कैला भयानक वर्षा होइके सम्भावना छै।